सोचै छलहुँ कहिया जेबै अपन मिथिला गाम यौ। आ सोचै छलहुँ कहिया जेबै अपन मिथिला गाम यौ। आ भोरे उतरलहुँ स्टेशन पर पड़ि गेलै भैया शाम यौ। भोरे उतरलहुँ स्टेशन पर पड़ि गेलै भैया शाम यौ। एक भोरे उतरलहुँ स्टेशन पर आ स्टेशन से आबैत आबैत में बुझा देखक साँझ पड़ि गेलै। आँय, टेम्पू वाला सबके कहलियै हौ लेने चला हमरा गाम तक, से हमरा गाम के टेम्पू वाला नहीं मिले, कहलकै मेने रोड पर उतारि देब। आँय, कहलियै जाबे हम मेन रोड पर उतर के फेर अपना घर जाब, ए तबे जी, प्यारे किया नहीं चलि जाब। सुनिए ना। के है, क्या कौन काम है? है, क्या काम है जी? अरे हम पूछ रहे थे हाँ कि ये कौन सा गांव है इधर? अरे इधर चूनापुर हुआ, आपको कहाँ जाना है? देखिए मेरा घर हमरा तो तो बुझ पड़ा है कि आप मांगने चांगने वाली है। हाँ जी। वही है ना? हाँ जी। हम समझ गए, जखन ते ई झोरा देखे आपको लोग कांख में टांगे हुए तखन ते समझ गए। किधर जाना है आपको? कहे अपने घर नहीं जाना है। देखिए ना हमारा कबीला का आदमी मांगते मांगते आगे निकल गया, पर किधर निकल गया पता नहीं, मैं अकेली छूट गई हूँ। बोझिए बोझिए। हाँ। अरे ये आपका कबीला का आदमी चला गया, आपको कोनो पता है न चला? ओए माँ मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है कि मैं किधर जाऊँ नहीं जाऊँ, कुछ भी देखिए, समझ में। देखिए ये रास्ता जो है स्टेशन तरफ चला जाएगा। हाँ। ये सीधे चला जाएगा आपको दरभंगा खगड़िया तगड़िया जहाँ जाना होगा तहाँ चला जाएगा। अच्छा। ये रास्ता चला गया है आपको चुनापुर, यानी कि मेरा गांव। आपका गांव? हाँ हाँ हाँ। चुनापुर में आपका घर है? हाँ भाई, चुनापुर में टिनी टोला पर मेरा घर है। कहे का मेरे कबीला का आदमी तो चला गया और मैं अकेले कहाँ रहूंगी, इसलिए सोच रही हूँ अगर आप कहते तो आपके घर पे रुक जाती मैं। नहीं बाबा, हम तुमको अपना घर पर नहीं ले ए जी, जाएंगे। सुनिए ना। अरे तुमको ले जाएंगे तो मेरा बाबू और मेरा भौजाई गुस्साएगा, तमसाएगा, एक से कहाँ बात से उठा कहिए। के लेके चले जाएगा। आपको जरा भी दया नहीं आ रही है? मेरे लोग मुझसे बिछड़ गए, मैं अकेली लड़की कहाँ जाऊंगी, कहाँ भटकूंगी, दुनिया खराब है। अरे हम तुमको तो पहले कह दिए कि उस सीधे रोड चला जाएगा स्टेशन तरफ, आ ये सीधे रोड चला जाएगा दरभंगा जाइए, समस्तीपुर जाइए, आ बेगूसराय जाइए, खगड़िया जाइए, जहाँ जाना होगा तहाँ चले जाइएगा। हाँ सुनिए ना, इधर दरभंगा की तरफ तो मेरा कोई आदमी ही नहीं है, तो मैं इधर कहाँ जाऊंगी? एक बात को है, हम सोचते हैं क्या कि आज रात आप ही के घर रुक जाए, वैसे भी रात होने वाली है, मैं अकेली कहाँ भटकूंगी जा करके, मुझे देखा भी नहीं कुछ। अरे बाबा काहे मेरे पाछे पड़ गए हैं, बोलिए तो हम ऑटो वाला का रोका दें। ना, रोका ना, दें, ना, ये बाउर आ रहा है। नहीं, अरे मैं आपको बैठा देते हैं, आपको जहाँ जाना होगा वहाँ चले जाइए। नहीं मैं नहीं जाऊंगी अकेली, मुझे डर लगता है, बहुत ज्यादा डर लगता है। हाँ। अरे डर लगता है तो बाबा हमको पाछा छोड़ दीजिए, जाइए अपना जहाँ जाना है तहाँ। ठीक है, अगर आप नहीं ले जाएंगे तो कोई बात नहीं, मैं ना हाँ, यहीं पे रह के रात गुजार लूंगी। क्या होगा, ज्यादा से ज्यादा रात में कोई लड़का बदमाश आएगा, मुझे मार काट देगा, क्या करूंगी? अगर मेरी किस्मत में यही लिखा है तो यही सही, लेकिन मैं यही रहूंगी। किसी से मदद भी मांगती तो कोई मदद करने के लिए तैयार ही नहीं है, तो मैं क्या कर सकती हूँ? हम तो सुने थे कि जिसका कोई नहीं उसका ऊपर वाला होता है। देखिए बुरा मत मानिए, बात ऐसा है कि हम अखन जड़ जुआन हूँ, कुमार बार हूँ, इसीलिए नहीं आपको हम ले जाना चाहते हैं अपने साथ। क्या बताएं आपको, अगर ले हो जाएंगे अपने साथ अपना घर पे, गांव घर के लोग सब देखेगा तो क्या कहेगा? हाँ कि छोरा गेल छलै बाहर कमाई ले आ देखा कोमरे से बियाह कऽ के चलि एलै, बियाह कऽ के चलि एलै, ताहि के चलते हम नहीं ले जाना चाहते हैं आप। अरे एक दिन की बात है, आज रात आपके घर रहेंगे, फिर कल तक मेरे कबीला का आदमी खोजते खोजते आ जाएगा तो फिर उनके साथ चली जाऊंगी ना। कहाँ ज्यादा दिन रहने वाली हूँ आपके घर पे जो आपको इतना भारी लग रहा है? ठीक है, जब जिद कर रहे हैं तो चलिए मेरे साथ चलिए मेरे घर पे, कोई बात नहीं, रात भर का बात है, रात भर रहिएगा, भोर में फिर ट्रेन हम पकड़ा देंगे, हम स्टेशन पर ले जाके अपना चला जाइएगा। क्या? अच्छा जो होगा वो देखा जाएगा, फिलहाल चलिए अभी। अरे क्या बताएं आपको, अभी अभी हम बाहर से आए रहे हैं। अच्छा। समझे, बाहर में थे, बढ़िया कंपनी में हमको काज लगा था, बहुत बढ़िया रुपया कमा रहे थे। शादी नहीं हुई आपकी? नहीं अभी कहाँ हुए हैं, अभी कुमारे हैं हम। अच्छा। हाँ। कुंवारे हैं, शादी करने का विचार है कि नहीं? अरे करेंगे, करेंगे, ब्याह करेंगे ना। अभी हम 5 साल पे बाहर से कमा के जा रहे हैं, पैसा कमा के जाते हैं घर, आ घर द्वार बनाएंगे, थोड़ा कर्जा महाजन है, कर्जा महाजन सधाएंगे, आ तकर बाद बियाह करेंगे, समझे? अच्छा। हाँ हाँ। तो आपको अपने लिए कैसी लड़की चाहिए? अरे कैसे लड़की चाहिए, जैसे एगो बात कहे। हाँ। जैसे आप सुंदर है ना, ओहने सुंदर हम लड़की खोज रहे हैं। सही अपना में? लिए। हाँ। अच्छा। मिल जाएगी कोई ना कोई आपके लिए। अरे आप सब दुआ दीजिए, ऐसा ही लड़की मिले हमको, ताकि निक रहेगा की। हाँ। तऽ तेसरे फेरा में हम आइ फंसि गेलहुँ। काका छहो काका? हाँ। जखने बाजार जाइ छी तऽ ई 4 गो काज दऽ दैया। हले हैया जे छै से तोहर लालटेन के शीशा लगवा देलियो हन। लालटेन के शीशा लगवा देलियो। हले हैया जे छै से सतुआ कहने छलक ने 1 पैकेट। चलानी छ। हाँ, सतुआ जे छै से 1 नंबर ई चना के सत्तू छो। हले सत्तू भऽ गेल। ओहिके बाद जाकऽ जे छै से हैया ई बिस्कुट भऽ गेल, चाय साथे डुबा कऽ खाइ ले। मिठका बिस्कुट छ कि नमकीन छ? नमकीन आ मिठका दुनू। ई भऽ गेल गोलका वाला नमकीन। हाँ, हाँ, हाँ। आ ई भऽ गेल जे छै से तोरा अथी वाला मिठका। नीक रहब। हम आइ अपने धरफड़ायल छी, हमरा बुझलो बहुत धरफड़ायल छी हम। से किया? आइ हमर छोटका भाय के अबैया छै। हले ई लालटेन आ हैया ई तू 100 रुपया देन छलहक ने। हाँ, हाँ, हाँ। आ 50 गो जेब से लागि गेलो आ 25 रुपया दिनका 75 रुपया भऽ गेलो। दियाद फरीक छो, आब कहि दै छो जे ई काज बौआ कऽ दिहे तऽ कऽ दै बौआ, छियै। हँ। कने दबाइ नहि लेलहु, काशी भऽ रहल अछि। आइ 10 टका के खैनियो लऽ लैता ने। पाइ दै छक गिन गुथि कऽ 100 टका। 100 टका में भरि बाजार खरीद कऽ आनि दिअ। तूहू जे छै ने, आँय, जखन जुआनी छल तखन एकदम बम बमाइ छल आ देह गिरल तऽ आब जाकऽ जे छै से हमरे असरा होइ छौ। आँय, अरे सब दिन लोग के तू दुसल, अब करब के कर बुराई, आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में देलकह बैंड बजाई, चलि गेल दिल्ली हो। जखन तोहर जुआनी छल तऽ भरि गाँवके लोकके खिस्सा तू बैस कऽ दूरा पर में करैत रहै छलक, फलम्माके बेटासँ लड़ाइ, फलम्माके पुतहुसँ लड़ाइ। आ आइ तोहर कोन दशा छौ? आइ बेटा पुतहु दुनू छोड़ि कऽ दिल्ली चलि गेल, अकेले हैया अन्हरियामे तू पड़ल रहै छौ। ए बौआ, ए ककर मदद नहि केलिए? कपार मदद केलक। दियाद भऽ कऽ हमरा हरदम जे छै से जरे जमीन लए भरि जिंदगी लड़ाइ केलक, आइ दियादे भऽ कऽ साथ दै छियै ने। तकरे ने भोगि रहल छी। भोगि रहल छी। काका कहै छै जब रही एक जगह तऽ सबसँ मिलैत कऽ कऽ रही। ई जुआनी में नहि लोक बुझै छै बौआ। जुआनी में नहि बुझै छै। बेर कुबेर में के साथ दै छै? हमही साथ दै लए आबै छियै कि दोसर? तो नहीं हमरा संग देबै बौआ तऽ हम तऽ कुकुर जकाँ घिसिया के मरि जखने जायब। तारी पियै छल तऽ बम बम हरि बम बम हरि बम बम, अखन कतऽ दम दम जा रहल छ दम दम? ऐं? कहलियै बैस ने बाबू। बैसबो नहि, हमर छोटका भाई आबि रहल छै, जाइ छी गैस भरेलियै हन, किछु किछु बना कऽ देबै। क्या चूना ला लाबै? हँ काका, ने माय है ने बाबू है हमरा। हाँ, से तऽ बड़ जेठ भाय हमही माय बाबू के समान छियै ने। हाँ रे बेटा, तऽ हाँ। ताहि दुआरे जा रहल छियै। कोनो भी बात हेतै तऽ ओकरा समझेबै बुझेबै। छोड़ाके कहलियै जे कमा खटा कऽ जे छै से पाइ कौड़ी लऽ कऽ आ। हाँ। आ किछु पाइ हमहूँ किछु पाइ कर्जा महाजन मिला कऽ घर सबसँ पहिले हम बना लेब। घर बना कऽ चट बियाह कऽ देबै। दिन समय खराब छै, जखने परिवार हेतै एकरा ऊपर जिम्मेवारी एतै, मोनसँ कमेतै, नहि तऽ परदेशमे टिकै नहि छै। पहिला बेर 5 साल टिकलै हन। हे दिनकर दीनानाथ, हे दिनकर दीनानाथ, देख भाय होय तऽ एहन कते सोचै छै अपना छोट भाय के लेल, कते काका सोचै चलै छै। छियै, हे लेट होइ छै जे जे जा रहल छियै। आ कहलियै कि दूरा पर किया नहि अबै छहक? हरदम दूरा दरवाजा खाली रहै छै, कनि घुमि टहलि लेल कर, भरि दिन ई टुटली मरैयामे रहै छौ। आब दूरा पर आबऽ, आब घूर कऽ के रखै छियौ। आ सामान सब राखि दै छै। राखि कऽ आबऽ। आबै छियौ। आबऽ हरि बम बम, आबऽ आबऽ। चूना लाल आयो बौआ, गोर लागै एक छी। भिनसर अहाँ ट्रेन से उतरलियै से अखन तऽ एलियै हँ, एते देर लगा देलियै। अरे की कहै छी, अपना गाँव के लेल टेम्पुए नहि मिलै छलै। टेम्पू जेहो मिलै छलै से कहै छलै मेने रोड में छोड़ देंगे आ तुमको चला जाएंगे हम। हाँ, यौ चूना लाल बौआ, एम्हर आउ तऽ। की? आइए कोन छौरी के संग एलियै एलियै हँ? ओ हिनका बारे में कहै छियै? हाँ। अरे जे भी छै ओ तऽ बाधक बात छै, सबसँ पहिले इंसान छै, एलै हन, कम से कम चाय पानी तऽ दियौ। हाँ, तकर बाद जे बात हैत सबटा हम बतबैत रहब। अरे राधे राधे रबना नारा। अरे वाह शांत रहिए। चुना लाल। ओ भाईजी। अरे बाप रे, हली हली हली। गोर लगै छी। आ नीके रह, नीके रह बौआ। अरे कखन उतरले ट्रेन से रे? की कहै छी, एक भोर उतरलहुँ। एक भोर उतरले तऽ अखन जाकऽ एले हन? बुझक से तऽ जाम जुम लागि जाइ छै बाजार में तते ने जे छै से। ओहो अपना गाँव तऽ टेम्पू नहि ने आबै छै। ई खचरै जे कऽ रहल यऽ टेम्पू वाला सब जे छै, ई कहतो पाइ लेतो अपना गाँव तक के, रोड मेने रोड पर उतारै छै। उएह उएह बात है, ताहि दुआरे हम टेम्पुओ लऽ के नहि एलहुँ। आँय, की भेल? ई के छौ? ए भाइजी, एकरा बारेमे कहै छियै? हाँ। की बताबू भाइजी, आबि रहल छलियै मेन रोड पर, अकेले छलै ठाढ़ा। अब कहलकै कि हमर कबीलाके लोक सब छोड़िके चलि गेल, हम अकेले छी, अब राति भरि कहाँ रहब, तऽ अहाँ अपना ओतऽ लऽ चलू। तऽ हम कहलियै ठीक है, चलू, हमर घर नजदीके है, लऽ चलै छी अहाँके हम अपने घर। मांगे चांगे वाली है भाईजी, मांगे चांगे वाली है। मांगो चांगो वाली के तू लो एलो? हाँ हाँ। बउआ। आय। हो गया, हो गया, हो गया, ठीक है, ठीक है, ठीक है, आप बैठिए, कुर्सी दो इनको, कुर्सी दो दियौ इनको, साइड में कुर्सी बिठाओ। दियौ, कुर्सी दियौ। साइड में बिठाओ। कहलिए बउआ। हाँ भाईजी। अनले अनलो ओहि लए कोनो बात नहीं, लेकिन तोरा तऽ पता छौ कि अपन भगवती अंतना छै कनी, नहीं बुझल हक? एतऽ तक कि ओहि टोलबैया सब भी अबै जे छै अपना आंगनमे आ अंदर जे चलि गेल जे छै तऽ देखै छौ भगवती बिगड़ि जाइ छै की। से तऽ सही बात। तऽ हमर कहनाम जे छै से आब कोन जाति बिरादर छै, कहाँ कतऽके नहि छै, आ ओकरा लऽ एलहुँ अंत सीधा घर पर मे, तऽ ई बात बढ़िआँ नहि ने। अरे जादा तोरा माया एलौ एकरा देख कऽ तऽ ओते 10-20 रुपया दऽ कऽ टेम्पू पकड़ा दैतहक, आ घर अनैके कोन जरूरत छलै हन? भाईजी, ई राति बिराति के कतऽ जैते आ कतऽ रहते? अखन कबीला के अरे लोक सब राति चलि गेलै बिराति ने। कतऽ जेतै से एकर तू ठीका लेलहक हन? ट्रेनसँ उतरल हेबहक तऽ प्लेटफॉर्म पर बहुते आदमी सुतल रहै छै। आब रातिमे ओकरा टेम्पू धरतै कि नहि धरतै, के कतऽ खेतै नहि खेतै, सबके तऽ तू नहि प्रतिपालन करबहक, तू तऽ अपन करबहक। तऽ तेनाहिते ई कतऽ जाय, अपन ने जाति बिरादरी छै ने अपन दर दिया छै, तऽ तोरा कथी लए एकरा माया अबै छौ? जाय दहक एकरा जतऽ जेतै। बस एक राति के बात तू छै चुप भाईजी। रह, 50 गो 100 गो रुपैआ एकरा दै छियै, एतऽसँ जेतै। आ भाईजी, रहै दियौ ना। आ बकतूती नहीं करो। एलो हन है, इम्हर आओ, अहाँ जाओ, बउआ के खाए पिए ला दियो, इधर जाओ। ए लड़की सुनो, इधर आओ, इधर आओ आप, इधर आओ, इधर आइए आप, इधर आइए, इधर साइड में इधर आइए ना आप। बात है, बैठिए, बैठिए, नहीं दिक्कत है, अपना ही है ये पुआर कटाल से, बैठिए ना, बैठिए, नहीं दिक्कत। चूना लाल का बड़ा भाई है हम। हाँ जी। दो भाई हैं हम लोग। बताए थे। मैं बाबू के गुजर जाने के बाद सारा जिम्मेवारी मेरे ऊपर में हो गया। बहुत कर्जा महाजन सब हो गया था, ये तो कमाना नहीं चाहता था, इसको बहुत मुश्किल से बाहर भेजे, 2-4-6 महीना रहता था, वहाँ से आ जाता था। तो इसको हम बड़ा डांटे दबारे कि बउआ जिम्मेवारी है, माता पिता गुजर गए हैं, अब जाके टिकिए। तो पहला बेर छोटा 5 साल जो है बाहर में रुका है, आ थोड़ा जुआन तो हो गया लेकिन मेच्योर नहीं हो पाया है, अभी भी बचपना है इसके इधर में। खैर वो तो हमारे घर की बात थी। बोले आप जो कबीला के लोग से भटक, मतलब जो बिछड़ गए, तो कबीला के लोग आपको खोजते होंगे, खोजते होंगे ना? जी। तो कबीला के लोग परेशान होते होंगे, इसीलिए आप क्या करिए कि आप जो है सो आपको हम टेम्पू भाड़ा देते हैं। टेम्पू भाड़ा है कि नहीं है? ना। टेम्पू भाड़ा आपको हम देते हैं और आप ऐसा करिए जो आप निकल जाइए अभी। जी मैंने देखा नहीं है, कहाँ है ना? अरे तो उसका जिम्मेदारी हम लिए हुए हैं, आप जो देखा नहीं वो है। आपका भाई बोले थे रात भर रुकने भाई के लिए। बोले तो भाई में, मेरा भाई ये अथी करेगा। वो आपका भाई हैं? रोड से लेकर आया कि रोड से लेके आया, कहीं से रास्ता से उठा के ले गया, हम बात मानेंगे? अरे बचपना है, कल जाके इधर उधर किसी भी तरह की बात होगा तो उसको हमको समाज में जब हम समाज में रहने वाले लोग हैं। देखिए हम ऐसी वैसी लड़की ना है। अरे आप कैसा लड़की हैं, आपके कपार पर में लिखा हुआ है, चोर के माथा पर लिखा रहता है कि चोर है, दिन समय खराब है, हमको भय को घर दुआर बना के भय से भय को ब्याह करना है, निक घर दुआर में, कल जाके कलंक का पोटरी होगा। कांच कुमारी है कि ब्याहल है आप? हम कांचे कुमार हैं। तो कांच कुमारी है, मेरा भाई भी कांच कुमार है। बाद में कोनो टर्न चलेगा, बाद में आप कहिएगा नहीं एकरा घर में रहेंगे, ब्याह करेंगे, ई ऊ, तो वो बात में हम समाज में हमको अथियो बार देगा, भोजो भात में हमको नोता नहीं देगा। हम ऐसा कुछ नहीं करेंगे जी, रात भर रहेंगे और खुशते खुशते आप हमारा आदमी मुंह हम आएगा। हमको देखिए, हम अपने डिस्टर्ब है माथा से, खेती पथारी का टाइम है, भाई आया है, दोनों भाई में विवाद नहीं कराइए। आप अभी बोले, आप अभी तुरंत हम आपको 100-200 रुपया देते हैं, आप निकलिए, चलिए आइए, आइए टेम्पू धरा दे। जेतै भाईजी, कतौ नहीं जेतै। अरे हम लऽ के एलियै हम रखबै आइ राति भरि, राति भरि हम रखबै। बौआ सुनो सुनो, देखियौ भाईजी। कहलिए हे भाई, कहलियो हम तोहर जे छै से भाई छियो, जेठ भाई छियो, हम तोरा ऊपर नीचा सोचि कऽ कोनो बात कहबो। बौआ दिन समय खराब छै, काँच कुमारि ई छै, काँच कुमार तूहू छऽ, लऽ कऽ रखबह घरमे, गाँव घरके लोक कहतऽ की, केहन बात कहतै, कहतै कि देखक हैया दिल्ली बम्बईसँ छौड़ी लऽ कऽ आबि गेलै। तू समाजमे जवाब देबहक? हैं? देखियौ अपन अपन बाप दादा के नाम कते छौ ओकरा तू चाहे छ खत्म मानै करी छियै, मानै छियै लेकिन गांव समाज के लोक हमरा की कहत नहीं कहत ओहि के लेल हमरा कोनो परवाह नहीं है। अरे भाई समाज में रहबी तऽ समाज के तोरा मारबो एक थोपी मारबो तऽ उम्हर उलट तू दिल्ली बम्बई छै जे भागि जेबै रे हम ठीक रहबै ना तू ठीक रहबहक ना तऽ सब दुनिया ठीक है तू हमर बात हमरा ई छौड़ी के तू भेज कऽ जतऽ छै ओतऽ जेतै नहीं जेतै तऽ नहीं जेतै आइ राति भरि लऽ कऽ जाही लऽ कऽ जाही जा लऽ कऽ तू लऽ कऽ जो तू बुझ जाइहे एकरा की करबै एकरा घर में रखबी तऽ हम की करबै से तू बुझ लिहे हम ही छियौ तू राख एकरा घर में खाली चलिए जी तू घर में खाली राख भैया तोरा फेर हम ने दिल्ली बम्बई भेज देलियौ तऽ फेर तू कहिया फेर एकरा अटैची लऽ कऽ हम एकरा विदा करब फेर अटैची लऽ कऽ ई पागल भऽ गेलै हन छोड़ा के की भऽ गेलै कनिको बात के मोजर करै छै ऊपर नीचा सरबा सोचै नहि छै खाइए जी खाइए भर पेट खाइए केकरो बातों में नहीं आइए अरे मेरा बड़की भाभी है वो बड़का भाईजी है अगर दूगो बात कहबे करेगा ना तो ओकरा बात के नहीं धरिएगा हाँ मन में तेख नहीं कीजिएगा भाईजी आर के बात की समझे कि नहीं हम लाए हैं तो हम खिला रहे हैं कि नहीं खिला रहे हैं हाँ कोनो चीज़ के कमी कर रहे हैं आपके पक्ष में लऽ के मिर्गी आबै है एकरा मिर्गी आबै है हाँ बका तऽ बंद भऽ गेलै आब हाथ पैर मुँह कान चमकाबैया हमरा शान्त रहू ने कनिका शान्त रहू ने खाइ दियौ ने आँय देखै नहि चाहै है खाइए खाइए ककरो ओकरा आरके दिस मत ताकिए अरे हम हैं आपके साथ हम कहाँ साथ गेलै में रे रहे हैं कि नहीं कहाँ गेलै चुना ललबा छै रे कहाँ गेलै ई? भाईजी बैसू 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 भाईजी बैसू एहिमे जे खाना देलियन के मौगी एहिमे तऽ एहिमे भगवती के ने चढ़ै छै हैं ई घर के कथी बना के तू सब राखि देला हन कथी देलियै हम ई कमर ठल्ला जे है कुमार का से अपने से कारोबार के कुमार का दौड़ एकरा समझा नहीं भेलै कि एहि थारी बाटी में ई कोन जाति है कोन बिरादर है हम सबटा समझलिए हन रे छौड़ा। लेकिन ई हमर बात के है विचार करे है तू जे छै से तू पहिले बाँटि लैता कोनो चीज बाँटि लैता ई थारी बाटी में इएह में भगवती के हम चढ़बै छी भाईजी। आ एहिमे कोन जाति बरादर एकरा तू खेले फुट हो देखियौ अरे खाना पर से केकरो उठायल नहीं जाइ छै भाईजी अरे भाई सात लड़की घर दुश्मनों के नहीं एना करे खेनाइ पर दुश्मन के या ई किछो भी तोरा जो ओतऽ जे जाकऽ जे छै से तू बात कर गो समाज पाँच को ई छौरी के चलते हमर बात के मोजर नहीं कहाँ कतऽ से अयो उठा के भाईजी लिए आइए बे केलौं हन घर में आ बैसा तब दुनू प्राणी यहाँ सब हो हल्ला करे इसको भगाओ घर से नहीं तो यहाँ पर मेरे को लाश गिरेगा अरे जी, आई कहाँ जा रहे हैं? आई कहाँ तुम जा सुनो आई लड़के आई आई सुनो तुम जो है तुमको हम मना किए थे ना तुम हमारे जात बरादर का हो हाँ? आपका भाई ने हमारा भाई हमारा भाई आई मार के ठटा देंगे मार के ठटा देंगे हाँ? कहाँ कतौ से आई स्टेशन के पास है एतऽ से आ घर में सीधा घुस गए हैं? हम नहीं रहेंगे जी हैं? हम नहीं रहेंगे ला जा भाई जा बंगाल बना के तुमको देगा बंगला रुकिए बना ना, के रुकिए ना। आई तोरा जे छै तू हमरा आबि के एको बेर कहले तू हमरा एको बेर आबि के कहले जे एहि तरह के बात छै कथी कहू कहाँ साफे कह देलकै कि हमरा तोरा सबसे नहीं पूछवा के छै हैं? हमरा जे मन होतै से करबै तऽ नहीं कुमार पूछबाक ठिल्ला छै के तऽ जे एकरा मन बियाह करतै से करतै। एकरा बियाह दान के करतै एकरा बियाह दान के करतै कहने छलियै कि दुनू भाई बाप माय के मरला के बाद तालमेल से जे छै से घर दुआरि एके जगह बना लेब लेकिन नहीं हमरा घर कोई दुआरि नहीं नहि बना करे बियाह दान हैं? हम नहीं करब ककरो बात नहीं नहीं अलग रहतै रह- रे रहतै तऽ रहतै रे अलग रहबे तू हाँ हम अलगे रहब अलग रहबे अलगे रहब हमरा चल। जे मन से करब ऐ, छौरी के खातिर अलगो होइला तैयार भ गेलै मार देबो तू मुंह नहीं लगा तू जो घर तो छोड़ दी छोड़ दी है है जी। है सुनो पांच को समाज को हम कह देते हैं जो बाद में हमको दोष नहीं देगा तुम अलग रहो या जो रहो जो जा जा कह दहक जा एक बात सुन ले आब घर दुआर एक जगह नहीं बनतो आब दू जगह घर दुआर बनते जखने जखने तू अगर हमरा से हमरा बात के काट के चलबे तो तू अपन दिमाग से काम कर जाओ ना तो जाओ जाओ हम अपने दिमाग से काज करब जाओ ओने तो 5 साल कमा के एलियै हन परदेश से पाइ लऽ के आयल छियै 5 साल के कमाई हेतै तऽ अपने घर बनि लेबै क्या जी हाँ आप खाइए खाइए मन में दुख नहीं कीजिए ओकरा सबके जेना लगता है मिर्गी चढ़ गया है दिमाग पे इसीलिए बिन बिनाता है बिन बिनाता है हाँ, क्या कहते हैं बड़ भय है हम कुछ कहियो नहीं सकते हैं हाँ कोनो बातो हम कहेंगे सोच समझ के नहीं कहेंगे अझट बात तो नहीं कहेंगे खाइए मन में दुख नहीं कीजिए नहीं कीजिए मन में दुख बुझक तऽ केना भैया आ भौजी कहि रहल छै आँय बुझक तऽ किछु समझमे नहि आबैया रे चूना लाल एलो किछु लऽ कऽ नहि एलौ खालिए हाथे एला हँ आँय? आबो ने तोरा रसगुल्ला के एगो डिब्बा अलग से धऽ दै छियौ रसगुल्ला के डिब्बा तोरा ले है एना किया मिरचाइ जकाँ बोली होइ छौ ए अरे हम तऽ वही मिरचाइ जकाँ बोली नहि तू ई कहक सब सब तऽ दर दियाद में जते बुढ़बा रहे जते बूढ़ बूढ़ बुजुर्ग रहे सब तऽ खत्म भऽ गेलै एगो तू छहक तू तऽ सब दिन देखने छहक आँय केना केना कऽ कऽ माय बाबू मरि गेलै ई सरबाके पढ़ेलहुँ लिखेलहुँ अपने जे छै से देहारी कऽ कऽ ओहि समयमे समय हमर केहन गड़बड़ चलै छल माय बाबूके श्राद्ध बड़ा दुनूके कर्जा सधेलहुँ तो जाकऽ ललुआ साथे एकरा हम भेजलहुँ तऽ ई 5 साल पहिला बेटी टिकल हँ, हँ, आ हँ। से कमा खटा कऽ जे एलै हन एकर जे तेवर देखबहक बड़ा विचित्र। किया रुपैआ नहि देलकौ? अरे छोड़ो ने रुपैआ पैसा के बात के बाद, रुपैआ पैसा हमरा कथी ऊपर लऽ कऽ हम जायब, रुपैआ के हम भूखल छी। ई छड़ा जे छै ई तोरा जे छै से ई रास्ता पेरा में कतऽ कहाँ से एगो लड़की के देखलकै। आ ओ लड़की के जे छै से ओ मांगो तंगो वाली नहि होइ छौ करोनिया सब, हाँ। से छै ओ बंजारन सब जे कहै जे छै रास्ता पेरा में गाँव घर में भीख जे मंगै छौ। ई सरबा ई ओकरा लऽ एलै हन आ ओकरा लऽ आबि कऽ ई घर में बैसे नहि यऽ। कोन कहाँ जाइत कका? आब ई कहक जे ओ बिना ओ अपन सबके जाइत तऽ छै नहि, दोसर जाइत आ एकरा अपन थारीमे देलक हन खाइ लए, अपन गिलास देलक, लोटा देलक हन। ई कहक जे भगवती अंटना छै कि नहि हमरा घरके, छै कि नहि? ले बौआ। आब नहि नहि आब अच्छा तू ई कहक आ ताहि लए एकरा कहलियै रे बौआ दिन समय खराब छै बाबू रो, एकरा जतऽसँ अनली ततऽ छोड़ि दी, 150 बड़ माया आबै छौ, 100-200 दहिया छौड़ी जेतै नहि अपना दुनिया। आँय? आ से सरबा हमरा साथे मुँह लगा लेलकै। आब हम ओकरा मारबै पिटबै गाँव समाजके लोक की कहतै? आँय? भाइके देखो नहि चाहै छै। अहूँ अखन तऽ बियाह दान सरबाके नहि भेलै हन आ अखनेसँ आगि मुतै हो। काल्हि जाकऽ हमरासँ अगर बगावत करतै तऽ एकरा बियाह दान के करेतै? कोइ नहि। आँय? के करेतै कोइ एकरा नहि। बियाह दान? आ ताहिमे बौआ दियाद बुझि जेतौ, समाज बुझि जेतौ तऽ पानिसँ बारि देतौ, आगिसँ पानिसँ बारि बारि देतौ। देतौ। ओकरा कथी छै? ओ तऽ दिल्ली बम्बई भगतै, समाजमे हम नहि रहब हो, तो रहै छै। हमरा जवाब दिअ पड़त ने। हम कका सोचलहुँ कि जे एल I C वाला पाइ हमरा छूटऽ वाला यऽ, से पाइ एहि छाड़ाके जे कमा कऽ आयल हन 5 साल पर, अखन तक एको गो रुपया नहि देलक हन जे भाइजी कमा कऽ एलहुँ हन। सब पाइ मिला कऽ घर इकट्ठे बनायब, 4 गो रूम, 2 गो एकरा 2 गो, लेकिन अब नहीं बनाएंगे। कहलियो कि आब एकरा जे छै से तू जाकऽ कनि अकेलामे बात कऽ कऽ समझा बुझा दहक। अगर ई छौड़ीके भेजलकै तऽ ठीक छै, आ नहि तऽ काल्हि अमीन बजा कऽ बँटवारा कराबऽ। 1.5 बीघा मुसलम छै हमरा सबके जमीन अच्छा, तऽ हिस्सामे, बुझल छौ से एकरा बौआ। बाँटि कऽ हम दऽ कऽ अलग कऽ लेब। रे बौआ कथी लए एते तमसायल छै? तमसा हले हले तू ले। नहि नहि। आ तू अखन जा, अरे, जमीन नहि तऽ घर जायदाद कथी लए बँटबै बौआ, कनि नीकसँ समझा ए, बुझा हो। कऽ मानि जेतै। धैत, कोन जाति के हम घर में बैसाउ, घर में बैसाउ हो। ई बात तऽ सही ए, आ छै। बाद में जाकऽ गाँव समाज में जायब तऽ 10 गो बात हमरा लोक कहत। ए, कोन कहाँ जाति के हम घर में बैसाउ? अच्छा तू तमसा नहि। कक्का अखन तू जिंदा छह, कोनो बात तोरा कागज पत्र छह, तू सब बुझै छह, सब बुझै बैठ कऽ छह। अलग कऽ दियक आ नहि तऽ कहक ओकरा छोड़ि कऽ भगेतै। अच्छा, जा। ठीक छै। जा ठीक तू छै, अपने हम से बात जाइ छी। करऽ। हाँ, तमसा नहि तू। तमसा? हम बुझेबै मानि जेतै बौआ बात। हम खून कऽ देबै, हमर बात नहि मानतै तऽ। नहि मानि जेतौ। अरे हम बा, अबै छियौ। कहऽ बुझब तऽ। तऽ कोनो बात कहब तऽ आगे पीछे नहि सोचत, खाली ए उ लड़की रे हमरा से बढ़ि कऽ उ भऽ गेलो, भाय भौजाइ छोड़ि कऽ उ लड़कीए तोरा माय दादी भऽ गेलो तोरा। की भेला काका, की अरे भेला? कहै छियौ ना। अरे जे भी बात कहै के छला तोरा घरे पर कहै के चाही, हमरा घरे पर कहि दैतो। अरे घर पर कहितियौ खून खून आबै करै लए, तैं ने हम हरानि लेलियौ। कहलियौ बौआ हैं कथी लए जे छै से कुलपति बाबूके नाक कान कटबै छी? आँय ओहि खानदानके तो छै। आँय आ की केला तू? ककरा उठा कऽ आनि लेलिह? ऑर्केस्ट्रा वालीके? गे ऑर्केस्ट्रा वाली नहीं है, ऑर्केस्ट्रा वाली नहीं है। कथी ला तू सब बेर बेर हमरा गान के पाछे पड़ल छ तू सब? रे हमरा नहि पढ़ा बौआ, हमरा नहि पढ़ा, हम खूब नीक जकाँ चिन्है छियै, बुझली ना। ओहि जमानामे ऑर्केस्ट्रा करै छलियै, ऑर्केस्ट्रा लड़की नहि पूरै छलै तऽ अपने लड़कीके ड्रेस पहिर कऽ मेकअप कऽ कऽ उतरि जाइ छलियै। हमरा नहि पढ़ा। ओ तू की करै छलक नहि करै छलक ओ बादक बात छै, लेकिन ई बेचारी मांगे चंगे वाली नहि होइ हँ से छै, बुझलहक? ई बंजारन भेलै, एकर कबीलाके लोक सब चलि गेलै कतहु, बुझलहक? ओ भटकि गेलै, ई अकेले रहि गेलै, अब ई असगरे कतऽ रहतै, ताहि दुआरे हम अपना घर पर लऽ एलियै। कथी लए तू सब कोन जातिके छै नहि छै के छै? आँय आ तकरा तू अपना घरमे रखबही? रे समाज तोरा जिया देतौ? तोरा भायके जिया देतौ? आँय भाय एते तमसायल छौ, बड़ भाय छौ रे, बाप जकाँ पोसने छौ तोरा। नहीं रे भाई, बाप के यलुआ वो अपने तुम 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 केने है तो हम की करिए हो? हाँ? वो अपने तम तामस से फेर है भेल तो हम की करिए ओने? नहीं तऽ उचिते न केने छौ, उचिते न केने छौ। आँय कथी उचित केने है कन? हाँ उ तऽ चाहे कन कखन ई भागि जा घर से, कखन भागि जा, ओकर हक हिस्सा सबटा हम राखि ली। हाँ उ तऽ चाहे है बड़की बड़का भाय आ बड़की भौजाई दुनू प्राणी चाहैया। ओ जे 5 साल रुपैआ जे कमा के एलियै ने से देख के जरै छै, जरै छै। हाँ, तोरा भेल की पाइ छौ? तोरा भेल की पाइ छौ? तोरे तोही कमा के एलही ना, तोही कमा के एलही तऽ तोरा पाइ देखबै छी, पाइ देखबै छी। सरबा रे रे, अते बुझबै। एगो बात बताबा, तूहो हमरा घर के पाछे पड़ल छ, हमर भौजाइयो आ हमर भाइयो सब है पड़ल। हाँ, की भेला तोरा सबके? कथी भऽ गेला हो? हम रखने छियै, हम जानबै केना रखबै नहि रखबै, हम बुझबै ने हौ। हाँ, तोरा सबके की लेना देना छ से पहिले बता। रे सरबा, बाप मरि गेलौ, एखनो हम बाप जकाँ छियौ, बाप। बुझलियै। आँय? बुझलियै, तू हमर पितिया छ, बाप दाखिल छ। हाँ, ई नहि कि आब हमरा जेना मन हेतै तेना तू कहबक तेना करिए। हम नहि करे वाला छियै ककरो बात, बुझलक नहि? अगर हमर भाई भौजाई घर में नहीं रह देते ना, ब्रिगेडियर बाबू जे घर बनेने है ओते जाइ छी हम भाड़ा पर रहब, दुनू दुनू गोटा रहब ओते भाड़ा पर। जाइ छी, चलिए। ए, चलिए। अपन अपन अरे घर 2.5 लाख रुपया जो कमा के आए हैं, 2.5 लाख रुपया बैग में अखन तो है। कोनो चीज के भगवान कमी नहीं दिया है। हाँ, अरे एक घर नहीं, नहीं है गांव में। अरे गांव में नहीं बनाएंगे, गांव में छोड़ देंगे आ चले जाएंगे दिल्ली लेकर रुपया और वहीं पे फ्लाइटे खरीद लेंगे। सरबा, देख- तोरा बुझल चलिए, नहीं है, ब्रिगेडियर दिल्ली बाबू। पैदल जेनाइ बराबर अछि। तकर बाद जखने 2 गो रुपैआ कमायल, एकर पर जे निकलि गेल, पर निकलि गेल, हमरा से मुँह जे लगा लेलक जे छै से। कहलो कि ई सब बात छोड़ू, लिअ नाश्ता करू आ नाश्ता कऽ के बीपी के दवाई खाउ। बीपी के दवाई कपार खाओ। आब जाके लोग अयलै हन नाश्ता, जब खैनी चुनबऽ लगलू तऽ। देखियौ तऽ पानी हम कखन पानी देलियै? लऽ कऽ एलै हन, आँय? ई लऽ कऽ एलै। अहाँ लाइ तऽ भरला। तामस में सारा चीज भूलि जाइ छियै। बिसरि जाइ छै। एखन की होइए से हमरे। अरे कते दुनू आदमी बतियाइत रहै छलियै कि छोटका एते बेर घर दुआरि बन्हब, खेत सबके सरियाब, माटि भरा बाड़ीमे 5 धूर रहल हन आ ई सरबा अबिते मातरी बनि कोन कोन धंधामे फँसि की एकरा कपार के भऽ गेलै समझ नहि। कहलहुँ। साफे बुधियारी खत्म छै। एते अहाँ तामस नहि करू। अगर अहाँके जे कुछो भऽ जायत तऽ हमरा के कमा खटा के देत? आँय, ताहि दुआरे कहै छी अहाँके एते तामस नहि करैके है। ओकरा टुनकी वाला के जे करबाक जा है करे दियौ सारा। जा दी, जे करते कहै छै, जेकर जेहन बुद्धि रहतै ने ओनाहिते जीतै। आ भगदासा ओकरा धऽ लेलकै। घंटी भगदासा। काका सारा बात कहै छलै हँ कि अहाँके अरे देर के हमही कितनो जाकऽ समझेलहुँ। हमही जाकऽ बुढ़बा के भेजलियै, कहलियै हमर बात नहि मानतै, कमसँ कम बूढ़ बुजुर्ग छै, ओकर तऽ बात मानतै। नहि बात मानलकै हन ओकरो। नहि, कहाँ दुनू घंटी कक्के कक्के के लुलुआ देलकै। कहलकै कि से तू हमर कक्का छ ताहि दुआरे तोहर कदर करै छियो, नहि तऽ हमरा से बुरा कोई नहि होतै। ओ सबसे बड़का बाप ओहे भऽ गेलै हँ, बुझलियै? अरे भाई भौजाई के मोजर नहीं करे है ना, जाय दियो, बढ़िया है। अपना बियाह शादी कर लेते ओहे छौरी से, अपना घर बसा लेते। आइए। जाय दियो, देखियो। देखली केना गेलै हन झटकि कऽ से जेना बुझाइ छै तुम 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 छौड़ी लऽ कऽ कऽ रहल छै। जाय दियो ना, एगो उनकी उठलै कहावत नहीं छै, आइए खैली हर रे बिहाने टोली घर, ओ अपने पचतै तै। ओते जे अहाँके घरमे लफड़ा भऽ रहल यऽ ओ हमरे कारण ना अहाँके दुनू भाईमे झगड़ा होइए। अहाँके भैया अहाँके से गुस्सायल छथि हमरे कारण ना। अरे हमरा नहीं रहबा के या घर में नहीं रहबा के या। उ जे जे कहते से से करिए तो बड़ सुंदर हैं, और हम जे कहिए से नहीं करते, उ सब नहीं कह सकैया। ताहि दुआरे हम अपने बात कर लेलियन हम ब्रिगेडियर बाबू से। तऽ ओकर आब रूम खाली है। हाँ। 5000 रुपया महीना कहलकै। किछु दिन ओते रहैके छै आ तकर बाद दिल्ली चल चलि जायब सब गोटा। हमरा लऽ कऽ दिल्ली जेबै? अरे यहाँ अगर रहै लए चाहै छी हमरा साथे तऽ रहि सकै छी दिल्लियोमे। ओनाहितो तो हमहूँ कुमारे छी, अहूँ कुमारे छी, हेतै तऽ दुनू गोटा बियाहे कऽ लेबै। अरे हमरा ककरोसँ लेना देना नहि यऽ। दुनू गोटा राजी रहबै तऽ कोइ नहि किछु कऽ सकैए हमरा, कोइ नहि किछु कऽ सकैए। एगो बात कहू? कहू ने। जेहन हम सोचैत रहै छलियै कि जकरासँ हमर शादी होतै तऽ ओ लड़का एहन रहतै, हमरा बड्ड मानतै, हमर बड्ड केयर करतै, सेम बिल्कुल अहाँ ओहने छी, ओहने छी। आ देखै छियै, अहाँके खातिर हम भाय भौजाइ से, गाँव समाजके लोक से, सबसे लड़ि लेलियै हन। हम्म? सबके बात काटैत हुए अहाँके साथ हम छी, छी कि नहि छी? हाँ। ताहि दुआरे हमहूँ चाहै छी कि अहाँ हमर साथ देब हर मुसीबतमे। आब अहाँके साथ हम कखनो नहि छोड़ब। जे इंसान हमरा खातिर अपन भाय भौजाइसँ लड़ि लेलकै, हमरा खातिर अलग भऽ रहल है, भला ओकर साथ हम केना छोड़ि देबै? हर बस। कदम पर अहाँके साथ देब हम। बस एतबे हम भरोसा करब अहाँ पर। चलू। लिअ, बीपी के दवाई खा लिअ। भौजी, गोर लगै छी। भैया, गोर लगै छी। अरे हम जा रहल छी। अरे बैग तैग लऽ कऽ कहाँ जा रहल छी तू? हम ई घर छोड़ि के जा रहल छी सदा सदा के लेल। घर छोड़ि कऽ? ई की बाजि रहल है? घर छोड़ि कऽ जा रहल छी? आखिर की बात भेलो? भैया, जे घर में हमर मानते नहीं, जे घर में हमर बात के वैल्यूए नहीं, जे घर में हमरा कोनो मान सम्मान नहीं, ओहि घर में रह के कोन फायदा? ताहि दुआरे तू दुनू प्राणी रह एहि घर में, हम ई घर छोड़ के जाइ छियह। आ दोसर बात, एक दिन समय दहक अमीन के बजाबै छियै, जमीन सब सबटा बंटवारा कऽ ले, आ हम अपन हिस्सा के जते जमीन हेतै सबटा बेच बिकिन के आ दिल्लीए में जाके घर बनायब, ओते रहब हम। चुनालाल, ई तू की बाजि रहल छही? हमरा बुझा रहल कि तोहर तबियत सही नहीं छो। आराम कर, अखन तू थाकल एले हन। जिंदगी के फैसला एनाहिते नहीं लेल जाइ छै, कोनो बात स्थिर से होइ छै। जाके तू आराम कर गो और कोनो बात सोच समझ के बाज। हमर तबियत सब ठीक छै भैया, हमरा कुछो नहीं भेलै, हम आराम की करू? अरे जखनी से एलू तखनी से दुनू प्राणी हमरा तऽ तेना केने छ जेना कि लागैया आइ घर के लोके ने हम छी। चुनालाल, अरे ई अपने तऽ हमरा बेइज्जती कहबे केलक। कहलियो सुन, कहलियो तोहर तोहर जेठ भाई छियो, बड़ भाई छियो हम, हमर एती एतबो अधिकार नहीं, एतबो अधिकार नहीं कि हम तोरा डांटि सकी, हमरा एतबो अधिकार नहीं कि तोरा कोनो बात लए कहियो। भगला एनाहिते घरमे बात हो विचार होइ छै, एकरा राखू, कतहु नहि जेतै, ई अपन घरमे रहतै। और बाँट बखराके बात करै छै। अरे आइ तक आइ तक अपन दौर तिहातमे भी अखन तक बँटवारा नहि भेलो हन। अखनो घंटी काका जिंदा छथिन, अखनो सझिए साथ सब किछु सब जमीन जथा छै, आ एते जल्दी दुनू भैयारीमे बँटवारा कऽ लिए? नहि चुनालाल, एहन बात कहियो बजबो नहि करी हैं। अरे बाँटऽके रहितै, बाँटऽके रहितै तऽ हम उएह दिन बाट बाँटि लेने रहितहुँ सब जमीन जथा, जहिया माय बाबू एहि दुनिआँसँ चलि गेलै उएह दिन हम सब जब जमीन बाँटि कऽ अलग कऽ लैतहुँ आ तोरा ओनाहिते छोड़ि दैतियौ। लेकिन हमरा मनमे एहन कोनो बात नहि यऽ, एहन ख्याल कोनो नहि आयल। दुनू भैयारी हम सब जानै छियै तोरा मनमे की ख्याल चलि रहल छ, की बात चलि रहल छ। हम बहुत तोहर मानता देलियऽ, हम सोचलियै कि बड़ भाय बाप दाखिल यऽ हैं, हम एते हम तोरा मानै छलियऽ, एको बेर आइ तक कहियो बातके जवाब नहि देलियऽ, लेकिन तू सब ओहि जोकरक नहि छ, ओहि जोकरक नहि छ, ताहि दुआरे हमरा एहि घरमे अरे हम तऽ तोरा भलाइके लेल कहलियौ कि जे समाजके रीत छै, जे जाति पातिके अपन समाजमे चलि रहल छै, ओ सब चीजके लऽ कऽ हमरा तोरा चलऽ पड़तौ। हम सब किछुके मेटा देबै, सब किछुके मेटा देबै। तू कह जाक ना जाति पाति, ई दोसर जातिके है, हम दोसर जातिके छियै, लेकिन एक बात कान खोल के सुन ला भैया, हम जब शादी करबै तब एकरा से शादी करबै। देख चुनालाल, आवेश पातीमे आबि कऽ कोनो एहन फैसला नहि ले कि बादमे आबि कऽ पछताबऽ पड़ौ तोरा। समाजके जे रीत छै, जे समाजमे सब दिनसँ चलि आबि रहलै हन, ओकरा तऽ लऽ कऽ चलबिही ने कि अपन अलग तू बनेबही तू हम बात? केकरो नहि लऽ के चलबै। अरे भैया सही बात कह रहल। अरे तू कहाँ जा रहल छीही? हम जा रहल छियै, अखन तऽ दिल्ली जा नहि सकै छियै, ताहि दुआरे ब्रिगेडियर साहबके जे मकान है ना ओ भाड़ा पर लेलियै हन। अरे पगला, ओते अपन रहबै हमसब। अपन घर दुआरि छोड़ि कऽ आ ब्रिगेडियर साहब के मकान में भाड़ा पर रहबै? अरे की भऽ गेलो तोरा माथा के? एतऽ घर दुआरि के कमी छौ की? एतऽ हमरा कोई नहीं है, ई हमर घर दुआरि नहीं है, तोहर घर दुआरि है, तू रह दुनू प्राणी, हमरा नहीं रहबा के है। चलिए चुनालाल, चुनालाल, देखलियै सब दिन बाप जगता अहाँ मनलियै आ सब आइ जाके अहाँके ठुकरा के चलि गेल, तेँ ने कहै छलहुँ। आइ तक हम कहियो ओकरामे कोनो बातमे अन्तर नहि केलहुँ। हम तऽ एतऽ तक सोचलहुँ कि तोरा हम कहियो बालो बच्चा नहि हुअ देबो, बालो बच्चा नहि हुअ देबो। ई जते जर जमीन छै सबके मालिक हमर छोटे भाय रहत। बाँट बँटवाराके तऽ बातके बात छै। सब किछु एक जगह रहतै, एकठाम बात विचार रहतै, एक जगह रहब, कतेक सुन्दर लगतै। लेकिन अचानक ओहि लड़की के एकरा जिंदगी में एला के बाद बनल बनायल रिश्ता की तोड़ कऽ चलि गेल, सब छिन भिन भऽ गेलै। पता नहि एकरा बुझाइया नास्तिक के पहरा लिख देलकै। एगो लड़की एकरा बर्बादी के कारण छै, ओ एकरा बर्बाद कऽ देतै। नहीं तो ई कह जे कहाँ घर कहाँ दुहारि कहाँ के ई लड़की एकरा पीछे किया पड़ल छै, एकरा छोड़ कऽ नहीं जा रहलै हन। एहिके मतलब जरूर जरूर कोनो ने कोनो लोभ छिपल छै ओहि लड़की के, जरूर कोनो ने कोनो लोभ छिपल छै। बिना लोभ के थोड़ी हम एकरा पीछे एलियै या, हम तऽ लोभे एलियै या, कियाकि ई 5 साल पर कमा के एलै हन बाहर से, और 5 साल के कमाई एकरा बैग में रखल छै। एकरा बैग में जेनाहिते हम ई चाय पिएबै तेनाहिते बाबू साहेब बेहोश भऽ जेथिन, और सारा पाइ रुपया लऽ कऽ हम भागि जेबै एतऽसँ दूर, जतऽ कि हमरा ई खोजियो नहि सकतै। अरे हम यहाँ तऽ चाहै छलियै कि अपन भाय भौजाइसँ झगड़ा लड़ाइ कऽ कऽ और कहुना घरसँ दूर भागे, सएह भेलै। घरसँ दूर या किरायाके मकानमे हमरा लऽ कऽ एलै हँ, किरायाके मकानमे। एतऽ बढ़िआँ मौका है, आब ज्यादा देर इंतजार नहि करबै। जहिना ई चाय पीतै तहिना बेहोश और एतऽसँ हम फरार। हाँ दोस्त लाल बाबू, हाँ हाँ सब ठीक है। आ बोले कि सुनो ना, 20 तारीख के टिकट कटवा देना। हाँ ठीक है ठीक है। अरे ये गो नहीं दूगो कटाना है। बात ऐसा है कि तुम्हारा भाभी मिल गया है। हाँ हाँ, अरे बहुत सुंदर है यार। क्या बोले, वीडियो कॉलिंग? नहीं नहीं अभी नहीं, वीडियो कॉलिंग बाद में, पहले चाय पीजिए। अच्छा एक मिनट, रखते हैं रखते हैं, हाँ बाद में फोन करते हैं दोस्त, ठीक है। बोलिए। चाय गरम गरम पी लूँ। वाह वाह, इतना ख्याल रखते हैं आप मेरा। अरे कैसे नहीं रखेंगे, आपसे प्यार जो होने लगा है, आपके साथ तो पूरा जीवन भर रहना है, तो ख्याल हम नहीं रखेंगे तो कौन रखेगा। मेरी तरह तुम भी कभी प्यार करके देखो ना। तो पी ली। हाँ हाँ पी आपने पीजिएगा है, हम बाद में पी लेंगे। ओह बाद में पी। हाँ और गैस पर रखा ही है, चलिए हम पी लेंगे। देखिए तो अपना घर से अच्छा था किराया वाला घर है। हाँ जी बहुत इतना अच्छा सुंदर है। इसमें आराम से अपने दोनों लोग रहेंगे, कोई डिस्टर्ब करने वाला नहीं ना। कैसा स्वाद है जी? वो अदरक दिए है ना, इसलिए इसका टेस्ट अलग लग रहा होगा। हाँ। स्वाद का है, ऐसा चाय क्यों लगा हमको पीने अरे में? सर्दी का मौसम है तो बिना अदरक का चाय अच्छा कैसे लगेगा जी? बहुत बहुत बढ़िया। अदरक डाल दिए हैं, गला साफ कर देगा अदरक। आपका सेहत के ख्याल रखते हुए। आराम से चुस्की लेकर पीजिए, चुस्की लेकर चाय। अरे वाह, माथा में झनझनाहट हो। अरे पीजिए ना, वो आराम देगा ना, सर दर्द जितना रहता है अदरक वाली चाय पीने से खत्म हो जाता है सर दर्द। बात है कि इतना ने बोले ना, हाँ। हमारा भैया भौजी सब बोला दिया वो इतना ने आपको कि माथा दर्द करने लगा। आपको आपकी भैया देखना नहीं चाहता ना, इसलिए। सही बात है। पीजिए। हटाइए, सबटा धुंधला धुंधला लग रहा है, माथा नच रहा है। आ लाइए ना, हम आपका सर दबा देते हैं। अरे आराम से आराम से आराम से। अरे बाप, हाँ हम सर दबा देते हैं, आराम मिलेगा। हाँ। ए जी सुनिए ना जी, क्या हुआ आपको? बेहोशी के दवाई अपन काम कर दिलकै। इस साला चट्टा बेहोश भ गेलै अब। अब ही अखन नहीं उठते, एक बेर काल्हि सुबह के किरण देखते और वो अपने आप के अकेले पैते। बड़ा ये ले प्यार करके देखो ना, तोरा सन सन चूतिया से जब हम प्यार करब अपन जिंदगी नरक बनाब, नरक छी थू तोरा मुंह पे साला। अरे हम तो यार छली हन पाइ दुआरे। आ साला कुत्ता के बैग। देखिए तो ई पाइ रुपैआ कहाँ रखने छै। एहि बैगमे की छै? अरे वाह, अते सारा पैसा! My गे my, अते पैसा लऽ कऽ तऽ हम आय हाय लाखपति बनि जेबै। आओर ओतबे नहि, गहनो जेवर छै। अरे वाह, बड़ा सुंदर कंगन छै, ई हमरा हाथ में बड़ा निक लगतै। साला छोटा उठ ने जाए, एहिमे तऽ पाइ रुपया गहना छै। एहिमे की सब छै? एकर कपड़ा। फट साइड। आब नहि छै किछो। चैन तैन पहिरने छै की? साला भिखारी चैन नहि पहिरने छै, घड़ी किछो नहि छै। हट साला कुत्ता, एहिसँ पहिले के उठे सारा सामान लऽ कऽ निकल जाइ छी, निकल जाइ छी ई इलाका छोड़ि कऽ आओर कहीं दूर चलि जाइ छी। न इलाकामे रहबै आओर न पकड़ेबै। हमरा पकड़नाइ नामुमकिन छै, नामुमकिन। कहलियै काका, हाँ, सुनू ने, जाउ आ ओकरा केनाहितो कऽ मना कऽ जे छै अपना घर लऽ चलू। कहलियै काका, तू अपने जइहक, हमरासँ तऽ तमसायल पितायल छै, लेकिन तू जे समझेबहक बुझेबहक तऽ तोहर बात मानि जेतै। चिंता नहि कर। अहूँ जे छै से नरमे भऽ कऽ बतियेबै, नरमे भऽ कऽ ओकरा कहबै, बौआ चलू अपन घर। काका, तामस पितमे तऽ ओकरा हम कहि देलियै, लेकिन की करियै, छोट भाय छै ने। ई गाँव समाज नहि जानि केहन केहन बात हमरा बारेमे कहै छै जे बाप माय नहि छै, ताहि दुआरे छोट भायके आइ भगा देलकै घरसँ। अहू काका, हम भला छोट भायके भगा देबै? एकरे डर छल बौआ, एकरे हमरा डर होइ छल आ कहके कहिए देलकौ ने। ताहि दुआरे जाहक कहिह कि तोहर भाय तोरा बजा रहलो हन। अगर ओहन बात रहतै तऽ हम पैर पकड़ि कऽ माफी मांगि लेबै। केहन बात कहै छी? नहि नहि, हम पैरो पकड़ऽ पड़तै तऽ हम पकड़बै, लेकिन इज्जत हम बचा लेब। आर ओ बियाह करतै ने ओहि लड़की साथे, कोनो बात नहि, हम ओकरे ओकरा साथे करा देबै। जाओ जाओ, दुनू आदमी जाओ, ओकरा मना करू। कहलियै कनिया, कतबो किछु बजता तामस में तो ने मुँह किछु बाजि दिहऽ। काका के बजऽ दिअ। हाँ, जा काका, ओ नहि बजिहऽ। जा, इएह घर छै, जा ब्रिगेडियर साहब के। अच्छा ठीक छै, जाओ। बौआ चूना लाल, चूना लाल, चूना लाल, गदाई गदाई कपड़ा लत्ता किया छीटल है? चूना लाल, यो बुआ चूना लाल। बाबू रे चूना यो लाल, माय गे माय, चूना लाल, सांस तऽ चल रहल है। तो बेहोश दीपक के है। बजेने आब, दीपक के बजेने आब। यो कहाँ गेलियै यो? ए, चूना लाल बेहोश पड़ल है, जल्दी चलियो ना, चूना लाल बेहोश है। चूना लाल बेहोश छै? हाँ। चलू तऽ। काका ओ काका, चूना लाल, हम तऽ बर्बाद भऽ गेलहुँ यौ भाईजी। अरे तुम्हारा या जिंदगी भर के कमाई लूट के लऽ कऽ चलि गेल। की भेलो रे? की भेलो? किया एना कहि रहल छै बौआ चुनालाल? की भेलो भाईजी? सही में कहै छै, बड़ बुजुर्ग के जे बात कटि जाइ छै ओ बाद में बहुत पछताइ छै। की भेलो पहिले आइ कह तऽ। जाके बहुत पछता रहल छी यौ। अरे बाद में की भेलो? अहाँ सब कोनो गलत हमरा नहि कहै छलहुँ, हमरा सही राह देखबै छलहुँ। अच्छा अच्छा अच्छा, लेकिन अहाँ सबके अच्छा बात बात काटि देलहुँ। बाजो बाजो, की बात भेलै कह। यौ भाईजी, जेकरा कारण घर छोड़लहुँ, अहाँ सबके मोह माया त्यागलहुँ, ओ लड़की तऽ डकैत निकलल यौ। जिंदगी भर के कमाई हमर लूट के लऽ के चलि गेल यौ। ओ पैसा लऽ कऽ भागि गेलो? जे बात के डर छलै से उएह बात भेलै ने। इएह बात ने हम अहाँ बतियाइ छलियै हन कि बिना लोभे केना कोई केकरो पास रहतै हैं? अगर चुट्टी भी अगर चीनी के पास में घुरियाइ छै तो मीठ के दुआरे, भोजन के दुआरे हैं। तऽ तेनाहिते ओ लड़की ओनाहिते नहि घर में जे छै से एलै, एकरासँ रास्ते में सबटा बात पूछि लेने हेतै। देखलकै कमा खटा कऽ बाहर भैया एलै हन परदेसी, तुरंत एकरा जे छै से कान फूकि देलकै, भायसँ बगावत करा देलकै, घर दुआरि छोड़बा देलकै, अकेलामे लऽ कऽ आबि गेलै, ताकि एतऽ तऽ हमरा कोइ नहि रहत, एतऽ हमरा अपना जे छै पाइ लऽ कऽ भगऽमे डकैती करऽमे आसान रहत। एकरा किछु खुआ पिया कऽ एकरा जे बेहोश कऽ देने हेतै। बेहोश छलै, बेहोश छलै हम। अरे सबटा बात हम बुझै छियै, जे बात तू हमरा कहबे ने सब बात बुझै छियै रे बौआ रे। कहै छै नहि कि अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। हैं, आब पछतेला से की हेतौ? ई बात तऽ तोरा शुरुए में कहै छलियौ हन कि रे बौआ, अपन घर परिवार, अपन भाय भौजाइ, अपन गांव समाज जे कहै छै बात के मानो, बात के समझो। लेकिन हम समझलिए नहीं मानल। लेकिन आइ सबके बात काटि कऽ, आइ सबके बात काटि कऽ आइ तू गेलै, आइ ओकर परिणाम भोगैत रहल छी ने। आइ 5 साल के कमायल तऽ सब पाइ चलि गेलौ। काका की सोचने छलहुँ हन? सोचने छलहुँ कि कमा खटा के आयल हमहूँ पाइ कौड़ी लऽ कऽ मिला जुला कऽ घर दुआरि बनायब, आ 5 साल के कमाइ चलि गेलै। बौआ, पाइ के नहि टेंशन, गेलै सरवा चलि गेलै, चलि गेलै। तोहर भाय बचि गेलौ ने रे? आँय, भाय बचि गेलौ ने। बौआ, कतबो किछु भऽ जाय बादमे जे छै से अपने लोक होइ छै, अपने लोक काम आबै छै। मरलाके बादो 4 गो कंधा दै वाला अपने समाज के लोक अबै छै। ताहि दुआरे घर परिवारसँ समाजसँ कखनो टूटि कऽ नहि रही, कखनो टूटि कऽ नहि चली। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै आइ घर परिवार सर समाज सबके बात काटि कऽ आइ एगो बाहरी लड़की पर में भरोसा केलकै। आ ओ लड़की केहन छलै कि सब पाइ कौड़ी जते कमा खटा कऽ 5 साल के अनने छलै सब लूटि कऽ लऽ कऽ चलि गेलै। ताहि दुआरे कहै छी, रास्ता पेरा में कोई भी अनजान व्यक्ति मिलैए, कोनो भी अहाँके इमोशनल कहानी कहैए तऽ तुरंत में ओकरा बात पर में नहि अयबाक चाही। पहिले ओकरा बारे में जानऽ के कोशिश करियौ कि आखिर ओ कतऽ के छै, नहि छै। नहि हुए तऽ एगो आधार कार्ड के ओकरासँ फोटो कॉपी मांगि लिअ, थाना में दऽ दियौ, तब जाकऽ ओकरा घर में पनाह दियौ। नहीं तऽ की पता कि अहूँ सबके साथ कहीं एहन घटना नहीं भऽ जाए। दर्शक बंधु, अगर वीडियो अपने सबके पसंद हुए तो ज़्यादा से ज़्यादा एकरा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। फिर नया कहानी लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।